हे भगवान, केहन हमर किस्मत छै। आय शादीशुदा मर्दाबा भऽ कऽ आ बापके साथे सुतल छी हम। आय आ बहु हमर असगरे घरमे सुतल है। कहियो ने हमर बाप कहलकै जे जो बहु नंग सुतै लए। आय एको दिन नहि कहलकै। की करू? आय आ हमरा हफियाके या तऽ सुतेने रहैया। बुझा कनको जे चाहै छी हिल के कनि जाउ, कनि कनिया नंग हप गप करी, से नहि जाय दैया ई सरधुआ बाप हमर। आ हमरा अकेले नीक नहि लागैया। बियाहल मर्दबाके नीक लगतै बिना बहु बिना? की करू, मन छटपटाइया। अरे बहिन, अखन बाबू हमर फोप काटि रहल छै, इएह मौका छै। कनि एक बेर जाइ छी अपना बहु ने कनि हप गप के नहि आबै छी, नीक रहत। हँ, अरे तोरे बहिन, कते दिनके बाद हमरा मौका मिलल यहन। हे हे हे, बाप के यल हुआ 440। बाप हमर सरद हुआ खोजते रहि जेतै, ताबेमे हम अपना बहुमे कनि सुति रहै छी, सुति रहै छी। के छै? ऐ सुतना, अरे दोसर कोइ नहि छियै, अरे यहाँके सिया छी हम। हट के रहो ना हमरा से। बुझियौ बुझियौ, बुझा एना किया घोघ तानै छी अहाँ? आँय, कोनो हम अहाँके भैंसुर थोड़बे छी? अहाँके से छी, अहाँके घरवला छी हम। आँय, आ हमरा से एना घोघ तानबै आ एना छिटक के भागबै? हमरा से हट के करो ना रहेला। बुझियौ, अहाँ नहि सटो हमरा देह में से के देलू। बुझा बुझा, केहन बात अहाँ करै छी? छोड़ू ना। आँय, देखू, हे सुनू ना, ये आउ। कथी? हे कहै छी ना हट के रहेला। बुझा, सुनू ना ये। कथी सुनू? ओ मेरी जोहरा जबी, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जुआन। तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान। सुनू ना, देखू, जहिया से बियाह केलिए तहिया से तऽ छिटैके छिटैके के रहै छी अहाँ। आँय, रहे के पड़त। बुझा, अरे जब एना छिटैके रहिएके छलै तऽ हम तऽ कुमारे रहितहुँ। आँय, तऽ बियाह कऽ कऽ कोनो साफल नहि, कोनो सुख प्राप्त नहि। तऽ कैला केलू बियाह? बुझा, देखू, अरे बियाह तऽ एहि दुआरे केलिए कि दुनू श्याम बहु मिलके एकठाम रहबै। आँय, अहाँ रहै छी घरमे सुतल आ हमरा हमर बाबू कसैया अपना जरमे सुतेने रहैया। घोघ तानू नहि एना। छोड़ू। इहे सुन, देखू, अहाँ बिना हमरा नहि नीक लागैया एको रत्ती। की कहै छी? हाँ, कहै छी हटि के रहू ना। अहाँके पता यऽ तैयो अहाँ जो कहै छी ना हटि के रहै ला, नहि कहने रहू? आँय, देखो देखो, फूल गुलाब का लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का। एने कनि चेहरा देखाओ ने ये। हाँ, कतौ गेलै छोड़ा रे? चुनालाल, सरबा कमहर गेल हम से नहि सरबा। चुनालाल रे, देख, हम नींद पड़ि गेलियै आ तब कोन कनी कैसे का कहू। अरे चूड़ी के एकदम मलंग में गाबि रहल यऽ गाना। बाप रे बाप, एकरा मना केने छलू आ तब सरवाई चलि गेलै। बता दिया न सजनी कि अहाँ हमरा सँ प्रेम कर। बाप रे बाप रे, सरवा रे रे, निकल जा तोरा सरवा, नहीं तो तो पाकी पाकी दाग देबो रे। बाबू एना तू किया खिसिया छा किया ने खिसियौ से बता तोरा मना के ने छलियौ ने कथी मना केने छला नहि आबै ले आँय, केना नहि एबै ई हमर बहु है कन तऽ हम अपना बहु लग नहि एबै तोरा ये एक नंबर के तू खरूस कते छी आँय, सरबा तोरा डॉक्टर जतऽ बेटा पुतहु घर में घुसियाल रहतै तऽ ओहि बीच में तोरा एना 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 जरूरिये छ आँय, दादा जरूर जेतै किछु भऽ जेतै तऽ के झालतै से बता बुझा कथी भऽ आँय। जेतै आँय, कथी भऽ जेतै मिस कॉल मारि देबै तऽ आखिर उमर छै होय बला बुझा आँय, केहन बात कर केहन बात करै छी सरबा शरम विचार नहि होइ छ कतरा सर बुझा कोनो अथी नहि एते उछाल छै लाज भागि जेतै जे की रहले ने जाइ छै बियाह के लिए बाप के एलुआ अखै आ सुख कहिया लेबै कहिया लेबै बहू के सुख कोन उमर छै ने आखिर मना के नहि छौ तोरा डॉक्टर कोन नहि केने उमर छै खाली नाश्ता मे लागल आ किछु भऽ जेतै तऽ कते रुपैआ लागत से कहू। कथी हेतै कथी हेतै कथी हेतै अल्हुआ 40 गोरा के मारते ई हमरा अथी करै दबाव हम अपन नींद पड़ गेलहुँ अपन गुप्त से निकलि गेल लाश बुझबे नहि करत हम जबै नहि बहु है हमर तऽ तू जबा हैं? बात कर बात करैया तब झोलैत रहे किछु हेतौ ने तब झोलैत रहे के देतौ तोरा अथी से कमाइमे कोइ करैया खाली जेतै हरदम सटल रहत ककरो बात नहि मानैया है चुपाना सुतता से नहि या तोरा बान्हि देबौ चारमे प्यार किया तब जे हे करा जाइ छै हाँ चार में बहन देबा केहन भगला बाबू केहन भगला आय जब एहन सन बात चले तऽ बेटाके बियाहे नहि करता महकै दैता बातू जकाँ कथी लए हमरा बियाह करा देला जब बहुए नग नहि हम रहब तऽ एहन सुन्दर छौ तब तोरा खराब बुझाइ छौ कते उमर हेतै तू बुझि आँय तऽ उमर पर तोहर किया जाइ कते छौ उमर पर नहि जेतै हरदम अथिए करैत रहत जैसे खराब चीज हेतै ताहिमे जादे तेज रहत तेज पछताइ छी बेकारे विवाह हम एकरा कऽ देलहुँ हन एते के झोलैत रहतै एकरा साथे एनी टाइम छौ? चुपा न सुता न कथी लए आब काँय काँय केने छ लोकके जनबै छह मन तऽ होइए बुढ़बाके ठोठिए चापि कऽ मारि दियौ ठोठिए चापि कऽ कनि बहु लग जाइ छियै तऽ बहु लग जाइ लए मना केने रहता मना केने रहता तोरी बहिनी केहन सुन्दर छलहुँ अपना बहु लग आ से देखक बेचारी असगरे सुतल छै रहितो हमरो निकलैते हमरा कनियोके निकलैते आ से देखक ई कहाँ कतऽसँ काल कंटक उठि गेल आ सब बाधा कऽ देलक सब बाधा कऽ देलक वाह बुढ़वा बुढ़ौरा तोरा बात पर रहब तऽ हम कहियो ने बहु से मिल सकै छी तऽ हर हमेशा हमरा मनाही करैत रहै छै ये ये आई फेर चलि एलियै अहाँ हाँ अहाँ देखू देखू आब नहि आब अहाँ एना नहि करियौ देखियौ चुपचाप शान्तिसँ सुति रहू नहि तऽ फेर हमर बाप उठि जेतै तऽ फेर हम बीचमे आबिके बाधा कऽ देतै एते कैला परेशानी करै छी हमरा अहाँ केना नहि परेशानी करियै अरे जे हलदली उठल है ने खलबली उठल है ने दिलमे ओ कखनो शान्ति नहि होइ छै की कहै छी गेलहुँ तऽ फेर दोबारा हेबे बाप अपना लग सुतेलक नींदे नहि भेल अहाँ बिना आ एना करबै तऽ हम भागि जायब हम भौजाइके फोन करब हम चलि जायब बुझली ने कथी भौजाइके फोन कर आइए याद करियौ ओ दिन जाहि दिन हम दुल्हा बनि के अहाँ गाँव गेल छलहुँ देखियौ कते सुन्दर से जयमाला भेल छलै याद यऽ ने आइ तऽ बच्चा के जयमाला अहाँ भेल तऽ मे- हमरा की पता छै कखन जयमाला भेल कखन सिन्दूर पड़लै सात फेरा के साथ हम अहाँके लेलहुँ हन अपना घरमे जे एते दिन बर्दाश्त केलहुँ ने तेँ किछु दिन आओर रुकू कम से कम 7 महीना आओर रुकि जायत तऽ एज पुरि जेतै ने तऽ अहाँ लग हम चलि आयब ठीक ने देखू आब नहि बर्दाश्त होइए बहुत बर्दाश्त केलहुँ अपना भरि बुझियौ। लेकिन की कहै छी अहाँ बिना हमरा बर्दाश्त नहि होइए। बचपन के छै, अगर कोनो बात भए तऽ कतेक नहि छोड़ू ना। नहि। हटू ना। आ सुनू ना। एना नहि मानब अहाँ। ये हटू, हम भौजाई के फोन करै छी। बुझक एहिमे भौजाई के किया फोन करै छियै यै? देखक देखक। हेलो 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 भौजी। बुझा दाइ ये। हाँ। की बात अगर के फोन केलहुँ हँ? भौजी आ, बहुत परेशानी करे आ, हमरा लो चलू। परेशानी करे? हाँ। हाँ। के ये? ओ मर्दाबा नहि छै एकटा घर में से। पाहुन अहाँके परेशान करैया? हाँ। किया? पता नहीं किया परेशान, नहीं सुते दैया हमरा। तो कैला परेशान करे? हाँ, मतलब सुतो बैठला किया? हाँ। तोरी बहिन हमरा सरोजनी का फोन कऽ देलकै। अब हमर सरोजनी एतै तऽ हमरे 10टा बात मना करतै। कयल गेल है तब एना किया करे पाहुन? नहीं बात के बुझे छै भौजी, हमरा लो लेकिन दाइ, चलू। अभी बहुते सुतली राति में की करे आबि कऽ भोर में आबै छी। ठीक छै, लेकिन हम सुते नहीं पाबै छी से। हाँ। अच्छा ठीक है, लो देखै छी कोनो टेम्पू वाला अगर छोड़ि देतै हमरा तखन मना जाबै कऽ छी। दियौ ना। हाँ मना ठीक छै कऽ भौजी, दियौ। जल्दी आबू नहीं तऽ हम मरि जायब यहाँ पर। अच्छा दाइ, एहन बात नहि बाजू। अबै मना छी। करियौ ना, पाहुन कहियौ के ना दस नहि गो बात आबै लए। कहबै एबै तऽ। ठीक छै। राखू। ठीक। बुझी देखियौ अहाँ जे कहि देलियै अपना भौजाई के आबै लए से कथी लए? हाँ तऽ एतै नहि तऽ कथी करतै? अहाँ लगन हम मरू? देखियौ मरे वाला बात नहि छै, एना नहि करियौ अहाँ, एते कठोर नहि बनू अहाँ। कते अहाँके डॉक्टर समझेने छलै ना, आ तैयो अहाँ नहि बात के बुझै कथी छियै। डॉक्टर समझलकै? आब नहि होइया परहेज कयल। की कहै छी, जब जुआरि उठैया न तऽ मोन होइया कतऽ से कतऽ की कऽ दी। अते सुतली राति में दाई के ससुर आबऽ पड़ल हँ। ई केहन भऽ गेलै पाहुनमा, कहत एको रति समझे नहीं है बात के। डॉक्टर जब मना केने है पाहु देखै छौ ई बुढ़वा बुढ़ोरा के न के कहलियै बेटा के सम्हारि के रखी बा, बेटा के सम्हारि के तऽ ई अपने नींद गबै है है केहन छथिन, अपने चैन से सुतल छथिन आ बेटा के खुला साँझ जकाँ छोड़ि देलखिन हँ कि हमर दाई के परेशान करतै। अरे तुरी के आँय? लाज लाज के कहै छै कि नहि होइ छै? एक तऽ हमर दाई के कम उम्र में शादी भऽ गेल आ हिनकर बेटा के परेशान करै छलै, अगर कुछ होतै तऽ की होतै? हम तऽ खूब मारबो करै छै बेटा के, खूब मारती करै छै छै, कहाँ? तबो मारै छै। बाप रे ओ, बाप। घरे में होतै जुलुम ने? भऽ गेलै, बाप रे बाप। हम देखबै छियै। आब अरे तुरी के बाप रे बाप। रे सरवा, दब। निकाल, दब। कथी है? कथी है? आँय? ए! कथी है? निर्लज्जा पति बाप धार रे करी के नहि बाप। कान। आ ये पाहुन केहन भऽ गेलै अहाँ यौ? केहन भऽ गेलै? कनिको लाज लिहाज के ठेकान नहि यऽ? हाय लाज लेहा तऽ अहाँके नहि होइया। हाय हमरा जब नहि होइया। बुझलियै श्याम बाबू घर में है तऽ किया हुलसिन घुसि गेलियै? श्याम बाबू कथी करे घर में? कथी करे है? ठीक कथी करै करे छौ तोरा, आँय? ठीक करै छौ। ओन्ना के यहाँ मुँह के हाथ डॉक्टर तऽ मना फोड़ि दौ केलखिन तोरा। कि देखू कम उम्र शादी भऽ गेल तऽ भऽ गेल, लेकिन परहेज करै ला तैयो अहाँ बाप रे। बात किया नहि बुझै छियै यौ? एते सुतली राति में जे हम एलियो अपन सासुर से, आँय कहियो तऽ ये बुढ़वा मुंढोरा अपने सुति रहा टांग फैला तू कऽ। हर जगह तू बात सुने में आ दिने जवाब दिने दिने रे। देबै दे दे। देबै जवाब। हाँ कथी बाजू दाइ की के अब अहाँ कहियौ अहाँ से जे श्या अहाँ से बियाह केने यऽ तऽ की अहाँ श्या लग नहि रहै छियै? रहै छियै, कियाकि हमर उम्र भऽ गेल छै। कथी उमर भऽ गेल छै? एहिके मतलब कि हमर नहि उमर हेतै, एकर नहि उमर हेतै तऽ नहि रहि सकै छियै एक संग? बाप रे बाप। अहाँके कोना कऽ समझाउ? की कहै छी यौ यौ केहन भोर केना कान कटबै छियै? अभी दुनू गोटे नाबालिग छी, अगर कनि दूर दूरे रहि जेबै तऽ की भऽ जेतै? कनि दिन बर्दाश्त करू, जहिया बालिग भऽ जायब तहिया अपन दुनू प्राणी साथे रहब, तहिया जच्चा बच्चाके बारेमे सोचब। अखन जे लगमे जेबै, अगर जच्चा बच्चा भऽ जेतै तऽ फेर केना होतै? केना होतै? केना के होतै एहि उमरमे? हमर नाइन तक हमर दाइ है, खाय पिय दियौ, कनि मोटा सोटा दियौ, एक मुट्ठी बढ़ऽ दियौ, तब कुछो होतै तऽ चलतै। अखन जे कुछो भऽ जात लेनी के देनी पड़ि जेतै, जच्चा बच्चा दुनू के नुकसान। बात समझू अहाँ। तैयो सरोजनी कते हम अपना दिल के मनैयै, मन के कते मनैयै, आय कहियो ना आय बिना बउआ के रहितो तो हम रहियो जैतो। आय अब जब बहू घर में चलि आले तो एको रत्ती नीक लगतै? आने की बिना बहू के रहती तऽ रहि लेतियै, हाँ। आ बहू घर में तऽ नहीं रह सकबै। नहीं रहि कोई सक- बात नहीं, ओहो समस्या के समाधान छै हमरा पास। सरवा नहि चल, केहन केहन अरे बाबूजी छोड़ दो, लाज होइ छै। आब छोड़ दो। देखी ने अहाँ कहलियै ना छाल छै कते। कि बिना बहू के रहि लेबै तऽ कोई बात नहीं। दाइ हाँ भौजी चलू आब अहाँ। हाँ हाँ कतऽ? ठीक छै। कनि दिन हमरे साथे रहब अहाँ नैहरे में। हे हे ठीक छै? पता छै तो सरवा, पता छै। चलू, जब अहाँ नहीं रहबै तऽ पाहुन परेशान करबे नहि करतै। अहाँ तऽ छलियै तऽ परेशान करै छला अहाँ। हे, हे, अरे हम नहीं अपन नहीं अचरा नहीं पसारि के नहीं हम अपन कन्या के भीख कोई मांगै छी। बात नहीं, 2-3 साल रह दियौ आब। हम तऽ गबनो नहि करबै छलियै, लेकिन अहाँ सब जिद जिद कऽ के दिन करा के लऽ एलियै हमर दाई के। लेकिन आब जब तक उम्र नहि होतै तब तक नहीं हर से हम देखियौ, गबना करा एना के नहि नहीं करियौ। आबै देबै, बिदागरी नहीं होय देबै। अरे नहीं भोले, हम रहबै लग में, लेकिन अरे अगर बुढ़वा मुँह देख के बुढ़ौरा हम जी देबै। अपने से हाथ धर ओ के की करू, अपने से चलि जेतै तऽ हमरो दिक्कत भऽ जायत। दया माया केना छलै कि कम से कम खाना पीना बना के देते ना हमर दाई, लेकिन हिनकर एक बेटा बेर मौका तऽ दे, एक बेर नहीं मौका। नहीं नहीं, बस भऽ गेलै। अचरा पसार के हम भीख मांगे छी अचरा कनिया के। छे, धर। अरे जे करबी रे। सरोजनी जी ये नहीं नहीं नहीं, लड़े ना बाप चालू वाले साला नहीं तने बदमाशी कर दे, कोनो चीज मानते नहीं। हम काले चले गए। बाबू बाबू बाज ले रे, बाज ले। अब तो हमर बउआ चल गेलै, कऽ धऽ के के खिएतै? आय, तो हाथ पैर झटकई है, हमू झटकेबू, तू झटकई है। बाप के आयल हुआ बेकारे हम एहन गलती केलहुँ। कम से कम बहु लग में छल, ओकर मुँह देख के तऽ जियै छलहुँ। आप कोन जीबी से सुन, आप की जीबी? सही बात कहला। आब तऽ और दिमाग अथी भऽ जेतौ। और अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छियै? की देखै छियै यौ? आँय, सहीमे नहि छै। अरे छलै कम एज तऽ किछु दिन हमरो करैके चाही परहेज। आँय, आ से परहेज नहि केलियै। देखलियै, कम उमरमे जे बियाह शादी भऽ जाइ हइ तऽ बड़ा दिक्कत होइ छै, बड़ा दिक्कत। ओनामे की होइ छै तऽ तरह तरहके बीमारी फैल जाइ छै। आँय, एक जगह रहलासँ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, अगर परिवारके कम एज रहत तऽ एना नहि परेशान करबै अपने सब, जेनाकि हम करै छलहुँ। एहन गलती कखनो नहि करब।